हम तोरा से नहि कहियो प्यार केलियो ने कहियो प्यार करबो। हम तऽ सिर्फ तोरा रुपैआ से प्यार करै छियौ, तोरा दौलत से प्यार करै छलियौ। मीना तू पैसा के लेल एते नीचा गिर गेली। कतऽ चलि गेलै माय बाबू पता नहि। ई तऽ सब दिन तब माय खाना बनेबे करै छै। आब आइ हमही छुट्टी छै तऽ आइ सनी कोइ जी। काम नहि। हँ ई बाबू। की करै छै हैं? अरे ई सब तोरा करऽ के लायक अब थोड़े छ हैं? ई सब माय के रहऽ दहक। हँ माय करतै ई सब। बाबू। हँ। देखो हम बेटी में न पैदा लेने छियै। हँ। केतनो हम बड़का नौकरी करबै, सर्विस करबै, किछु भी करबै तऽ लैहरसँ लऽ कऽ ससुरारि तक ई हमरा लगले रहतै, छै कि नहि? सोचलियै आइ छुट्टी छै तऽ आइ छुट्टी छै तऽ कहलियै मायके किछु हाथ बटा दै छियै। अच्छा अच्छा, बाप रे बाप, इएह विचार हमेशा मनमे रखिह। अच्छा ई कह जे ऑफिसमे काज धाज नीक जकाँ करै छहक ने? हँ। पूरा गाममे तू जे नौकरी करै छहक ने तकर एकदम चर्चा छै। हँ। अच्छा। आ हमरा बड्ड खुशी अछि कि जखन तू तरक्की करै छहक आ लोक कहैया कि एते बड़का पद पर तोहर बेटी काज करै छह, मोन तऽ एकदम गदगद भऽ जाइया। बौआ की कहिया, माय बापके एकेटा अरमान रहै छै कि धिया पुता पढ़ि लिख कऽ अपना पैर पर ठाढ़ बौआ भऽ खाना जाय। खैली? आँय? हँ माय, हम खा लेली। तोरे पेड़ ताकै छली, कहली कतऽ गेली। हम तऽ अङ्गनेमे रहै छी, कखनो खबै। अहाँ खैली? नहि, हमहूँ नहि खेलहुँ। एलै एकरा देखलियै झाड़ू लगबै तऽ कहलियै हम अपने करऽ वाली हँ छी इएह एकर, एकरा की? कहलियै जे आँय? तू कथी लए लगबै छह। एक तऽ तू काज पर से अबै छै थाकल, हँ। ऊपर से देखै छी कखनो रोटी नहि बनायल रहै छै तऽ वह करऽ लगै छै, चाय बनाबऽ लगै छै। देखी ई सब चीज हमरा पर छोड़ि दे, हम बहुत करब। मायके अरमान होइ छै कि जे हमरा कोखिसँ बेटी पैदा लिए, हमर बेटी नमहर भऽ जेतै तऽ हमरा खाय लए बना कऽ देत, हमरा माथ कान करि देत। जते पुतोहुसँ मने उम्मीद नहि लोक रखै छै तते बेटीसँ रखै छै। तोरा तऽ बाहरो खटऽ पड़ै छौ कोइ ने, बात की? नहि छै। नौकरी चाकरी वाला लोकके कम भीड़ पड़ै छै। अच्छा कोइ हम बात नहि बुझै छै छी। माय। आ कखनो जे छै ई सब काज करबह तऽ एहिठाम थाकि जेबह तऽ ऑफिसमे की करबह? आँय? बाबू आइ छुट्टी छै, वैसे भी कोइ बात नहि छै। आइ माय बैठतै आ सब काम घरके हम करबै। ए बहरा जे निकलै छियै तऽ मौगी सब तऽ अन्दरसँ जलनशील होइ छै ने। ऊपरसँ देखियौ एकरे बेटी ने नौकरी करै छै, एकरे बेटी ने नौकरी करै। कोनो कोनो मौगी कहलक बड़ नीक बड़ नीक, आ कोनो कोनो बेटीके कमाइ खाइ छै। तऽ जाय दियौ, 10 गोमे से 2टा बुराइए कहलकै तऽ कोन कोन बुराइ छै की? अरे आलू के बोरा जे अबै छै तऽ आह, दूटा सड़ल रहिते सड़ले छै ने, रहै तऽ छै। तहिना बुझि लियौ। कहलियै कि हँ। सुनू ने, आब बेटीके पढ़ा लिखा के एहि कगार पर पहुँचा देलियै कि आब नौकरी चाकरी करै छै। कहै छियै एकटा सम्पत्तिके श्रृंगार आ विपत्तिके आहार भइए गेल छै, एकरा कहियो दुःख नहि होतै। नौकरी नहि चाकरी नहि, हमरा तऽ एकदम बेटी तू एकदम इना तरक्की करैत सुनू रह। ने तऽ हँ। हमरो गप तऽ सुनू कखनो। की? तकरा बाद हम सोचलियै कि हँ। जब सब किछु भइए गेलै तऽ कतौ नीक एकटा लड़का देख के हँ। बियाह कऽ दै। हम आई रुक ना, आबै छी। अहाँ जे छै ने तोहर बतिया की हमरा से की बजऽ लगै छी। चलि अइहे, आइ छुट्टी छौ तऽ बाहर गाम घूमऽ नहि लगिहे। नहि नहि, तुरते आबै। अरे ओ अपना पैर घरे पर रहबे, अखन दू बेर ठाढ़ खेबे से नहि होइ भेलैया। हँ, नीक जकाँ एकरा आओर तरक्की करऽ दियौ। आँय, नौकरीसँ जखन मोन भरि जेतै, एकर जे अपन इच्छा छै सब चीज ई पूरा कऽ लेतै। रे सारा धुआ, तऽ नौकरी तऽ 60 साल के होइ छै। हँ। आँय? तऽ 60 साल बेटी के कुमार रखबै तो? अरे तऽ आँय? अखन बियाह करऽ वाला ओ अखन तऽ बहुत नौकरी लोक भेबे के केलैया। सुनै छियै कि लड़की नैहरा में पढ़ाई करै छै आ ओकर माय बाप जे बियाह कऽ देलक तऽ कहतै आब नहि पढ़तै ओकर गार्जियन। जे शिक्षित होइ छै, साक्षर के तऽ कोनो गुजारे नहि छै। जे शिक्षित होइ छै परिवार, ओ सोचै छै कि लड़की जे लेलियै हम अपना ओतऽ पुतोह बना के, तऽ एकरा पढ़ऽ के अगर मन छै तऽ एतौ पढ़ऽ दियौ। देखियौ अखन हम से बुझै देख छी। देख सुनू लिअ ने। सुनू ने, तऽ किछु नहि। नौकरी करै छी, उमरो तऽ भेलै। देखियौ हम ओकरा बियाहके लेल कोनो दबाव नहि देबै। ओकरा अपना इच्छा जहिया हेतै तहिया हेतै। अखन तरक्की करऽ दियौ। टोल पड़ोस में 16-17 साल अरे के बाजऽ दियौ 18 ने। साल के भऽ जाइ छै तऽ ओकरा बियाह करऽ लगै अरे छै। अहिना आ लोक समाज समाज अहिना हे देखै छी भगवान। चढ़ल रहै छी माथ पर। बेटी अपने नहि होइ छै, अहाँ नहि बुझै छी। बेटी समाजक बेटी होइ छै। ओकर हे अपना माय बाप से भगवान। अपना गार्जियन से बेसी नजर समाज के रहै छै ओहि बेटी पर। अरे ताहि लेल कहलियै नौकरी करै छी तऽ की भेलै? अरे नौकरी चाकरी तऽ ओकरा सब दिन भेलै तऽ करी के छी। बियाहो दान समय पर कऽ देबै ने, लोक हँसत ने। अरे अखन तऽ ओ नौकरी शुरुए केलकैया, अखन 6 महीना साल भर भेबे केलैया। ओकरा जे इच्छा हेतै तऽ ओ अपने कहतै ने। आँय, अहाँके समझा कऽ हम थाकि गेल छी। दबाव नहि दियौ अहाँ बियाह हमरा तियाहके। समझा के थाकि गेल छी कि हम अहाँके समझा के थाकि गेल छी ऊपरे जनै छथिन भगवान अहाँके बुझाना या दिल्ली पैदल जेनाइ बराबर छै बाक बजर खसुआ काल के खा ले काल्हि का खा ले कहू तऽ बेटी अखन हमर नौकरी करैया अखन प्रमोशन हेतै तरक्की करतै बियाह कऽ दियौ लड़का अभी तक नहीं मिले हैं एकर आदत कभी नहीं सुधरते कोई बात नहीं थोड़ा देर और देखे नहीं तो चल केने बारू हमर मलिया की हाल बेसर्बी से इंतजार करते रहै छै ने कहलियै आइ छुट्टी छै हाँ हँ जब जाइ छियै आइ एकदमसँ टाइम दऽ कऽ मिलाबै छियै हाँ आन दिन तऽ धरफड़ धरफड़ रहै छलै ने हाँ ड्यूटी जाइके आइ तऽ से बात नहि छै आइ आराम से बैठ के बात करू की बढ़िआँ छी ने बढ़िआँ छी अहाँ बढ़िआँ छी हँ हम मस्त छी बस खाना पीना खेली हाँ खेलिए तब और सब की सुनाउ सब ठीक है अहाँ अपन सुनाउ ने हमर तऽ ठीक रहै छै जब अहाँ मिलै छी तब कियाकि हमर हर चीज अहाँके अन्दर छै कैद भेल घर रहै छै हमरा घरमे हमर प्राण साँस दिल सब रहै छै अहाँके पास उहे हाल तो हमरो है अच्छा हाँ तऽ अहाँ तऽ बेसी हमरा बोलबै छियै मिलै लए अरे हम ही ना बजे दै छी अहाँ बजो चाहे हम बजे बात बराबरे है अच्छा की सब ठीक है सुनू ने बैठू हमारा गोद में आउ ना भारी लागब भारी किया लगे तब और सब कहू और सब ठीक मन करत रहा कि अहिना हमरा गोद में हमेशा सुतल रहू हम अहाँके देखैत रहू अहाँ हमरा देखैत रहू हम तऽ रोज आबै छी अहाँके देखै लए रोज देखबाबै लए आबै छी आब की चाही तुरन्ते देर तुरन्ते लेना आबै छै फेर चलि जाइ छियै हम की चाहै छी करियै? कि हमेशा 24 घंटा हमरा गोदमे पड़ल रहू ओहिके लेल तऽ जाहि दिना लऽ जेबै डोलीमे बैठा कऽ ओही दिन अहाँके गोदमे पड़ब फ्री अरे फायर। बहुत जल्द अहाँके डोलीमे बैठा के लऽ जेबै लए टेंशन के लए लै छी अच्छा अरे प्यार के लिए अहाँ से तऽ शादी केकरा से करबै दोसर से दोसर से करबै तऽ अहाँके हम किछु कहब ने आँय दोसर से नहि करबै तब अहाँ से प्यार के लिए अहीं से शादी करबै साथ जीवे साथ मरबै झूठा सच अच्छा ई बताउ अहाँ सचमे अहाँ हमरा कते प्यार करै छी बहुत कते फिर भी जे कोई नहि केने होतै हमरा लए अहाँ की सब करि सकै छी जे कहबै अहाँ से कर सकै छी हमर कसम खाउ तऽ अहाँके कसम कहबै तऽ आसमान से चाँद तारा भी तोड़ि के अहाँके कदमोमे राखि सकै छी हमरा चाँद तारा नहि चाही तऽ हमरा चाँद तारा नहीं चाहिए सोना चांदी क्या करेंगे प्यार में सोना चांदी क्या करेंगे प्यार में सोने जैसा दिल है मेरे यार में सोने जैसा दिल है मेरे यार में क्यों हम उलझे दुनिया से बेकार में क्यों हम उलझे दुनिया से बेकार में सोने जैसा दिल है मेरे यार में बस अहाँके प्यार चाही आओर अहाँ चाही हमरा किछु नहि चाही हमरा पास देखियौ जब पैसा छै तऽ हर किछु छै हम खुद नौकरी करि रहल छी खुद कमा रहल छी तऽ आओर हमरा की चाही की सुनू ने हँ बोलू कहली कि कुछ पैसाके काम छलै का पैसा हाँ ओ दरोगा वाला एकटा फॉर्म निकललै हन ओहिमे फॉर्म भरैके हइ का देखियौ पैसा जे महीनावला छलै ने पप्पा माँगि लेलकै उठा कऽ दऽ देलियै हमरा पास पैसा नहि छै आओर हँ एक चीज कहैवला छलियै अहाँके लेकिन हमरा दिमागसँ उतरि गेलै तेँ नहि बता पेलियै अहाँके देखिते मात्र नहि जाने हमरा की भऽ जाइ छै हम सभकिछु भूलि जाइ छियै की अहाँके हम ई कहै लए चाहै छी जे अहाँ किछु नौकरी पकड़ि लिअ प्राइवेटे जॉब तॉब किएकि देखियौ नहि कमेबै अहाँ तऽ काल्हिके दिन हमरा माय बापके पता चलतै जे अहाँ किछु नहि कऽ रहल छी लावारिस जकाँ घूमि रहल छी फिर रहल छी हमर माय बाप एहि शादीके कभी मंजूरी नहि करतै की बुझलियै आओर हम नहि चाहै छियै जे अहाँसँ हम दूर भऽ कऽ जियै देखियौ अभी तऽ नौकरीके तैयारी करिए रहल छी तऽ कतऽ जेबै हम काज करे आँय जेकर गर्लफ्रेंड पहिले से नौकरी वाली रहतै, सर्विस वाली रहतै, तऽ हम जेबै कमाइ लए तऽ अहाँके नीक लागत? देखियौ, हमरा लए नहि, हमरा लए तऽ अहाँ नहियो कमेबै तऽ कोइ टेंशन नहि छै। हम कमेबै, अगर दुनू आदमीके शादी भऽ जेतै तऽ हम कमेबै तऽ अहाँ खयबै। लेकिन शादीसँ पहिले किछु ने किछु अहाँके करऽ पड़त, ताकि हम माय बापके सामने गर्वसँ तऽ बोलबै जे नहि, हमर बॉयफ्रेंड ई नहि करै छै, हम एकरेसँ शादी करबै, हमरा जोड़ीदार छै, छै एना छै, नहि छै। अगर हमर माय बापके पता चलतै जे हम नौकरी करै छी, अहाँ किछु नहि करि रहल छी, तऽ कभी भी राजी नहि हेतै हमर माय बाप शादी करैके लेल। ताहि दुआरे अहाँके किछु ने किछु करऽ पड़त। रहि गेलै पैसाके सवाल, तऽ अभी एहि महीनाके सारा तनख्वाह उठा कऽ हम पापाके दऽ देलियै हन। हमरा पूरा हाथ खाली छै, नहि तऽ हम दितियै अहाँके। हम उहे द्वारा एली भेंट करै ला कि कमसँ कम 3-4 हजार रुपया दितियै, फॉर्म भरती किए। अब नहि दिली तऽ बुझाइ नहिए फॉर्म भरेतै। चलू, कोइ बात नहि। एहन कोनो बात नहि छै, की बुझलियै? ककरोसँ लऽ दऽ कऽ भरि लेब। पापाके किया नहि कहै छियै अहाँ? पप्पा बेरोजगार है, ओ नहि काज करे है, बुझलियै? काम काज नहि करे है, ताहि दुआरे। चलू, कोइ बात नहीं, नहीं तऽ होइत रहै। जाइ छियै। ठीक छै, तऽ फेर मिलब। ठीक। रहितै तऽ दीती पैसा। ठीक छै। आ सुनू, एहि चीजपर अहाँ ध्यान दियौ, बुझलियै? कोनो ने कोनो काम ढूँढू, काम करू, क्योंकि हमरा से शादी करैके यऽ ने। फेर शादीके बाद अहाँ नहि कमेबै तऽ कोइ बात नहि छै। अच्छा, ठीक। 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 बाय। जाइ छियै लालू काकीके एन्ना, कनि पैसा नहि छै। कतऽ जाइ छथिन, सुनत ने? हाँ, दुकान पर जाइ छी किन। कहू ने, कहली कि खुश रहू। कहली सूजी आना जाइ छी किन। ओ। हाँ। खजुरिया भुजिया बन न। तऽ बेटी हमर जाइ छै ने ड्यूटी, तखन पराठा भुजिया पर हलुआ कऽ देली। ओ, से हाँ, आब ताहि लेल। धियापुता छै तऽ हाँ, नाश्ता तऽ आइ कनि तऽ कऽ के, आइ कऽ के दऽ देलियै। घट गेल छी तऽ कहली काल काल से फेर की कऽ के हाँ, देबै। तऽ भोरे कहली भोरे जाइ छी के तऽ बनबै। लऽ अबै छी। कहू ने आओर सब। ठीक छै। हिनके लगमे जाइ छलियै हम। हमरा लगमे? हाँ। की? कहलियनि कि जे ग्रुप नहि उठेने छियै। की कहै छै, दुनिआँके टेंशन भऽ गेल है, एहि लए या हफ्ते दिन पर भरऽ पड़ै छै, बुझलखिन? सुनै छी हम, गोर लगै छी। भगवान दाता दिनकर ओहि सबके मुँह नहि देखैया। आब की करबै, पैसाके जरूरी होइ छै तऽ लिअ पड़ै छै, बुझलखिन? उ सब चीज छै जे बिजनेस बट्टा जे करऽवला छै से उठेलक। एकदम इमरजेंसी जब भऽ गेल, केम्हरो से कोइ आय उपाय नहि यऽ, कोइ नहि दिअ वाला यऽ, ब्याजो पर ककरो कोइ नहि दै छै, तऽ लोग उठेलक, बिजनेस पानी कयलक आ ओही से जे आयल पाइ कौड़ी से सधबैत गेल। आब ई जे सोचतै कोइ, हम लऽ के बेटी बियाह कऽ लेबै, लऽ के हम कथी कहै छै, मतलब कि बेटा बियाह कऽ लेबै, सूद ब्याज पर लगा देबै, तऽ ओहि ओहि लेल उ बैंक नहि छै। देखथुन, जखन लोकके एहन चाहे लऽ के मुसीबत हम आबै जे छै घरमे ने, बैठ के मांस मछली खबै, ताहि लेल उ नहि छै। सुनथु ने, एहन मुसीबत लोकके आबै छै ने तऽ कखनो उठबऽ पड़ै छै, बुझलखिन? तऽ ताहिमे बौआ कहलकै जे बिजनेस करब, ताहि लए उठेलियै। आ ई बिजनेसो नहि केलकै, एम्हरे ओम्हरेमे पाइ उठि गेलै, बुझलखिन? तऽ बाल बच्चा जे लोकके अथी भऽ जाइ हइ तऽ की करै छै लोक, से कहत? माय बापके तऽ करऽ पड़ै छै कि नहि? आ ये तऽ दू दू टा बेटा यऽ कमाए वाला, आ तैयो 500 रुपया हमरा से मांगै छियै आ किस्ती उठेने फिरै छियै। तऽ किस्ती, दू दू टा बेटा कमाए वाला छै तऽ खर्चो है घरमे कि नहि? कि खर्चा नहि छै, से पहिले कहत? आँय? की एकटा करै छियै? बेटी फेक है, दै दूटा छियै? बेटा कमाए वाला। हाँ, एकटा के खा जेबै तैयो एकटा के बचत। अरे, एना जे कहै छथिन एकटा के खा जेबै, एना के बचत, से हमहूँ बचाइए के रखै छियै, लेकिन नहि बचै छै। ई कहू की जे कहै चद्दर छियै? से बेसी अहाँके पैर यऽ। चादर से बेसी हमरा पार नहि है। सब बुझै छै जे जतबे साड़ी रहै ओतबे टांग पसारी, बुझलखिन? लेकिन लोकके ककरो ज्यादा खर्चा होइ छै, ककरो कम खर्चा होइ छै। ताहि दुआरे लगनके टाइम छलै, दुनिआँके नौता ताता पुरलियै हन, बुझलखिन? कथी बुझथिन दोसर घरके हाल? तऽ कहलियै है ने तऽ कि हम कैला बुझऽ जाउ दोसर घर के हाल? हम जे दुख झेलै छी या हम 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 अपना कष्ट उठाबै छी तऽ हमरा कोनो झेलऽ अबैया, देखऽ अबैया? हाँ? देखऽ एहन नहि अबै छै, बाजू। ककरो केओ नहि देखै लए एकर आबै छै। मतलब हमर सुख देख के अहाँके टीस मारैया। हमरा किया टीस मारत? हिनका टीस मारै छै तऽ मनसुख। आब दू दूटा बेटा कमाइ छै आ नहि भोग होइ छै दू तऽ बेटा कमाइ छै। दोसर के दुख सुनै लए फिरै दोसर छथिन। के आ ई नहि सुनबै छथिन तऽ दोसर के। हम किया दुख बेटी सुनाब कमाइ ककरो? छै ने, दोसर जे 500 रुपैआ मांगि देलियनि जे एहिमे से दऽ दऽ तऽ बड़ जुलूम ना कऽ कमा देलियनि। के देने आँय? छियै। कमा दुनू कऽ बेटा है देने ने, जुअनका से कमा के आँय? दऽ देले है हमरा। जुअनका से किया नहि जे हमर माय कमा कऽ? मांगे किस्ती हिनकर भरल बेटी तऽ दऽ कमा कऽ देबै। हमरा दऽ आबै नहि छै कहै किस्ती छी। भरै लए। ओहन ओहन बेटा दुनू के रेखा पर से मारतै आ बारहन से झाड़ किया देतै। मारबै आँय? बारहन से जे खा पर सबसे से नीक बेटा हमर धन छियै। बेटी। बुझलखिन? कहै छी हे भगवान, एहन बेटी अगर हाँ, हमरा हे हम जन्म भगवान, में देबऽ एहन बेटी कहत तऽ करै है। दीहा। हमहूँ बेटा कहै एकरा छियै। पाछू नहि होतै जे तऽ हे कोनो दिक्कत भगवान, नहि। बेटा तऽ छेबे नहि करन तऽ बेटा के कदर की जानथिन, से पहिले जे कहू, जकरा छै से जे हमर नहि जानै छै बेटिए बेटा बेटा के करै बेटिए छै, बेटा कदर बेटिए हमर बेटा के कदर करै छै। आ देखै छै, दू दूटा बेटा छै, भीख मांगै छै। तू भीख दू दूटा मांगै बेटा छै, छै, हम भीख किया मांगै भीख छै। मांगल? दू देखिए दूटा हमर बेटा छै, बेटा आँय? डॉक्टर नहि तऽ बनतै, लाज होइतियौ बनतै, बेटा के, बुझलियै? लाज होइतियौ किया बेटा के। लाज होयत बेटा के? देखैतियौ कि है रात मुसमात मातारी है भीख मांगे ला पठाबै छी। पटिया हमर बेटा तोरा कहने लार पर प्लास्टिक के ना देखै छै लारे पर सुतैली आ सुख करै छी। गौरव कनि के लोक के छोड़ै छै भोला बाबा के दू दूटा बेटा भीख मांगे छै, दू दूटा बेटा भीख मांगे छै। मुसमा मांगे छै हम के भीख मांगे बाहर से मार छै तोरा ससार देबो ना ते छोड़ देबो। मंगला के कहने आबै छी काल्हि के दिन एहन कोनो उल्टा सीधा भऽ जेतै माय बापके पता चलतै। बहुत भरोसा करै छी माय बाप हमरा पर, फेर जीते जी मरि जेतै हमरा। जाइ छी। हम देलियै पाइ ताहि दिन बड़ नीक। कतऽ जाइ छथिन? अरे कतऽ जायब, एम्हरे उम्हरे घूमऽ फिरऽ के लेल तऽ जा रहल छी। की तू कतऽ जाइ छह? हम कतऽ जेबै, हम तऽ काजेसँ जाइ छलियै बुझलखिन। हाँ जाइ छलियै हिनके आङ्गना। हमरा आङ्गना? हाँ। की? तऽ काकीसँ काज छलै, रस्तेमे भेट गेलखिन। हाँ। बुझलखिन? हाँ। भेट गेलखिन। अखन कनि पैसाके दिक्कत भऽ गेलै हन तऽ कहलियै कि जे हिनकर बेटी तऽ कमाइ छनि बुझलखिन। हाँ। तऽ एहिमे सँ 500 रुपैआ दौथ कनि ग्रुप भरि देबै, आइ ओकर डेट छै बुझलखिन, मीटिंग नहि होइ छै से छियै। से जे कहलियै हन ताहि खातिर जे काकी झगड़ा केलकन से की कहन, कह समाजमे रहलासँ ककरो कोइ नहि लै छै। हिनका जे दिन बेटी नहि कमाइत रहन तऽ हमरासँ नहि लऽ जाथिन, कहै छथिन आँय अपने दू दूटा बेटा कमाइए तैयो भीख मांगै छी, ई होइए ई होइए। कहत ई भाषा ठीक भेलै? हमर बेटी नौकरी की कऽ लेलकै? सबके होइ छै जे ओकर बाप जे छै रुपैआ छापऽ वाला जे कंपनी होइ छै तकर हम मैनेजर छियै। आँय जहियासँ हमर बेटी नौकरी केलक यऽ सब चलि अबैए, 500 हमरा दिअ, 2000 हमरा दिअ, 4000 हमरा दिअ। हे नहि छह अथी तऽ ग्रुप तुरुप किया उठबै छह? देखथुन ई कहै छथिन जे 4000 दिअ 5000 दिअ, ई नहि ककरोसँ लै छथिन। से हम पहिले किया कहथुन। ककरोसँ लेबै? जाहि दिन नहि बेटी कमाइत रहन हाँ। तखन कखन लोकके 5 लाख रुपैआ हाथ पर रहै छै आ खुल्ला 100 रुपैआ लए खकि जाइ छै बुझलखिन। कहै छथिन बेटी हमर नहि कमेलै। ए हम लोक नहि मांगै ककरोसँ छै। कहियो लेलियै बुझला ना, ओ, झूठ बजै छह। अपने आगे पानि निमहि गेलखिन। हाँ तऽ निमहलियै से पहिले नहि। कहौ। हैं? गौरव वही लोग लोग के झाड़ जाइ छै, कहै छै नहि निकले अच्छा। से बेटा कखन टूटब दै बाप रे बाप। भगवान के भोजन मतलब- होइ छै। कहै छथिन हम अपने आगे पानि नहि केना निमहि गेलखिन से पहिले कहौ। दऽ दिअ तऽ हमर चिक्कन, नहि दिअ तऽ हमरा गौरव भऽ गेल। तऽ हे हमरा गौरव छै और किछो? हाँ तऽ गौरव छन तऽ अपना लगमे जाय दिन से खखरियो के बेगरता लागै छै तऽ कार्तिक महीना लोक होथरने फिरै छै। हमरा नहि कतऽ से खखरी भेटतै? के आ सोना के जरूरत पड़त। तऽ तखन हाँ। लोक अनाहिते जहिना हे घर हमरा बनि कथी है ना। बेटी कमाइया, आ तेने अपने उठल। अपने जे छै खेती गृहस्थी करै छी। एहि समाज में ककरो बेटी एते बड़का नौकरी केलकै? बाप रे बाप, हिनकर बेटी इंग्लिश पर चढ़ि गेलन। छ तऽ तू अपनो बाप बेटी रे के बाप। चढ़ा दे ठाकुर। चढ़तै, चढ़तै। छै, इंटर में पाँच छेबे चारि करै, रुपैआ। ग्रेजुएशन करा देबै आ करतै, आइ करतै। तक बीज मेटा लिहै। 5 4 रुपैआ के लेल हमरा सबके हाथ गौरव नहि पसारने रहतै। फिरै छथिन। अरे जा पाँच ने। चारि रुपैआ, जा, हाँ, जा, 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 कथी लए करै छै। भाषण जाउ, देने नहि तऽ छह? हिनका अंगना मार भात ई, मांगे हमर जायब, बेटी से पहिले नौकरी की कहब करै ने। के आगि आँय? पड़ि गेलै आ हिनका। हिनका आगि पड़ि गेलनि, बॉल हाँ, पड़ि गेलनि। कमा हमरा कमा किया के आगि हिनके पड़त? दऽ दे। हमरा किया कमा कमा कहाँ रहि गेलै से नहि जानि, बड़ा लेट कऽ दे। हम डेराइयो गेलै, हम कहलियै किया गेलै? हमरा सिवा और के आबि सकै छै? केकरो और टाइम देने रहियै की? नहि, हमरा लागल कि कोइ आ गेल हेतै सीआईडी में। अच्छा, हम तऽ सोचै कि और आबै वाला छै। की बात है, बहुत खुश नजर आ रहल छी। हम तऽ सब दिन खुश, जखनी अहाँके देखै छी ना हाँ। ऑटोमेटिक हम खुश भऽ जाइ छी। कैला नहि, कैला नहि। अच्छा ई बताउ की भेल नौकरी के? कहाँ काज भेटलै कर? नहि भेटल? फॉर्म भरलियै? कहाँ भरलियै, पैसा भेबे नहि केलै तऽ फॉर्म कतऽसँ भरबै? छोड़ि देलियै, कहलियै हटा। केकरो से लऽ दऽ कऽ तऽ अहाँ भरि दैतियै रहए ने, बादमे हम नहि होइत रहए तऽ फिर अगला महीना उठते रहए तऽ सैलरी तऽ दऽ दितै। केकरा से हम लितियै? हम ककरा से मांगने गेलियै? अहाँ पर विश्वास केलहुँ, अहाँ देबे नहि केलहुँ तऽ हम केकरा से जाउ? हम अहाँके हरदम दैत आबै छी कि नहि दै छी से कहू? इहे दिन छलै जे नहि छलै, ओहोमे सारा पैसा दऽ देलियै। पप्पाके हमरा पता थोड़े रहै कि जे अहाँके फॉर्म भरैके यऽ ई यऽ ओ यऽ। पता रहै छै तऽ हम काटि लै छी ने ओते। छोड़ू, हटाउ ने, बात सब खतम करू। नहि भरेलै तऽ कथी भऽ गेलै? ओइसे बेरोजगार रहबै, नहि होतै तऽ परदेश निकलि जेबै, कोनो कंपनी पकड़ि लेबै। एहन कोनो जहिया बात समय नहि हेतै तहिया देखल जेतै। एहन कोनो बात नहि छै। सुनू ने, अच्छा। की? ओ सब छोड़ू, नहियो अहाँ कमेबै तऽ कोइ बात नहि छै, हम तऽ कमाइते छी। सबसँ बड़का खुशी हम अहाँके दै लए। कथी? सबसँ बहुत बड़ा खुशी आ गिफ्ट साथमे जे कहियौ सब दिलैब। अरे कहू ने, कोनो सामान उमान हमरा लए खरीद के लेलियै हन? चैन उन हमरा लए सोना के लेलियै हन? एहन गिफ्ट लेली हन ने जे केकरो कोइ नहि देने है। अच्छा, तब तऽ बुझाइ बहुत बड़ा भाग्यशाली छी जे ओहन गिफ्ट हमरा लए लऽ के एलहुँ हन। तऽ दिअ ने। दा दा। हाँ। आँखि मुनू ने, आँखि खोलू। ई कथी देखबै छियै? हमरा पेटमे अहाँके बच्चा पलैया। एना केना भऽ सकै है? ई की बाजि रहल छै? ए, हमर बच्चा अहाँके पेटमे? हाँ, एना किया मुँह लटका लेलियै? किया बच्चाके नाम सुनि कऽ अहाँ खुश नहि छियै? कोइ बात नहि छै। देखियौ, शादीसँ पहिले अहाँ बाप बनि गेली, हम माय बनि गेली, ई चीज हमही जानै छियै आओर अहाँके कहली हन, अहाँ जानै छियै। जते जल्दी हुए हम अहाँ शादी करि लिअ। सुनू ने, बच्चाके जते जल्दी होतै तते जल्दी नुकसान करबा ली। नुकसान? हाँ। ई की बाजै छियै अहाँ? एकदम सही बाजि रहल छी। चलू, सफैया करा दै छी कोनो डॉक्टर पागल के भऽ पास। गेलियै हन अहाँ? पागल भऽ गेलियै हन? सफै कहै लए तऽ अहाँके आसान बुझायल, चलू सफैया करा दै छी, ई करा दै छी, ओ करा दै छी, लेकिन बच्चा पैदा करि कऽ देखबै तकर बाद ने बुझबै। मर्दके की लगै छै? आँय, लादि दै छै, बस भऽ गेलै। लेकिन सफैया ओहिना नहि भऽ जाइ छै। युग माँ बनलियै तऽ खुशी छै ने एहि चीजके। जतेक जल्दी हुए हमरा माँगमे सिन्दूर भरि दिअ, एहि बच्चाके अपना लिअ। खुशी कोन बातके खुशी? खुशी खुशी तखनी से कहने छी, शादी से पहिले अहाँके पेटमे बच्चा भऽ गेल, ई बातके खुशी हम नचियै, ढोल बजैयै? ढोल कहाँ कहै छी हम बजबै लए? अहाँके नाचै लए कहाँ कहै छी? हमरा अहाँके लेल तऽ खुशी यऽ ने, दुनियाके लेल अहाँके लेल खुशी, हमराके लेल खुशी नहि है। किए? किया नहि खुश छियै अहाँ? एहि दुआरे कि हो सके केकर बच्चा नहि होते, बच्चा होते अहाँके पेटमे, के जाने गेलै। खबरदार, खबरदार, अगर हमरा ऊपर लांछन लगेली तऽ अहाँ समझ गेली एहिमे ने। लालछन लगाबे के कौन सी बात है? जे लड़की एगो लड़का के साथ वो अपना साथ शारीरिक संबंध बना सके, वो हजारों लड़का के साथ शारीरिक संबंध बना सके है। कमीना, तोरा सनक दोगला, तोरा सनक दोगला, चुप कोन करबू? कमीना तेहने रे। तोरा सनक दोगला हेतै ने हजारो लड़की के तू फेरा में पड़ल हेबी, ताहि दुआरे तू ककरो इंजाम लगबै छी कि जे नहि, ई लड़कियो एहने हेतै। समझ गेली? तू कमीना छी, ताहि दुआरे हाँ, हम कमीना छियै। तू हजारो लड़की के मुंह मारैत हेबी। हाँ, हम हजारों लड़की के मुंह मारै छी, हजारों लड़की के हम यूज करै छियै। तू दो हमरा और कान कभी खोल के सुन ले, हम तोरा से नहीं कहियो प्यार केलियो, ने कहियो प्यार करबो। हम तऽ सिर्फ तोरा रुपैआ से प्यार करै छियौ, तोरा दौलत से प्यार करै छलियौ। कमीना, तू पैसा के लेल एते नीचा गिर गेली? छे, धिक्कार छै तोरा सनक प्यार पर, तोरा सनक इंसान पर। हमरा नहि पता छै जे दुनियामे पैसा के लेल भी एते नीचा गिरे छै लड़का से। रे, हम तऽ तोरा प्यार के झांसा में रही, एनी टाइम हम बुझै छलियै तू हमरा से प्यार करै छै। तोरा खातिर न जाने हम कितना प्यार करे वाला के ठुकरा देलियै, केकरो पर भरोसा नहि केलियै, विश्वास नहि केलियै। हम सोचलियै तोरा से बढ़ि कऽ हमरा कोइ मिलबे नहि करतै चाहे वाला, लेकिन आइ पता लागि गेलै जे तू एते नीच आदमी छी, तू एते गिरल इंसान छी जे पैसाके चक्करमे तू लड़कीके इस्तेमाल करबही। छी, मर्दके नाम पर तू कलंक छी, कलंक। रे, मौगीके कमाइ तऽ उएह मर्द खाइ छै जे ना मर्द होइ छै या चाहे जे अन्दरसँ कमजोर रहै छै, से मौगीके कमाइ पर जियै छै। हम अगर अपना तू मर्जी मर्द रहिती ना तो तू अपना पैसा पर लौट लड़की के नचैती रे, लेकिन तू पैसा के खातिर तू हमरा हम नचा देली। अपना मर्जी से नहि, तोरा मर्जी से आ तोहर खुशीमे छलो ओ खुशी, ताहि दुआरे हम तोरा साथ एते केलियो, गलत काम केलियो, लेकिन हम अपन इच्छा से नहि केलिए। छी। हम तऽ सिर्फ तोरा पैसा से प्यार करै छलियो, अगर लेकिन तू हमरा से प्यार करे लगली। अगर हमरा तब पता हम रहितो मजबूर ने- भऽ गेलियै। अगर हमरा पता रहितो रहे ने तू हमरा से नहीं, तू हमरा पैसा से प्यार करै छी, तऽ तोरा सनक इंसान के हम पैसा पर खरीदतियै रहे? कभी नहीं। समझ गेली? कभी नहीं खरीदती। ठीक है, के बाद तोहर रास्ता अलग, हमर रास्ता अलग। छी। एहने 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 कमीनाके खातिर आइ प्यार बदनाम भऽ चुकल छै। केकरो पर कोइ भरोसा नहि करै छै। प्यारके तऽ एहने एहने पापी कमीना कुत्ता सब सौदा बना लेलखिन, धंधा बना लेलखिन, जे प्यारके मार्फत लड़कीके इस्तेमाल करै छै, ठकै छै। केना कऽ कतऽसँ पैसा हेतै भाइ? ये कनिया, अहीँके खोजै छली। की? बुझलियै? हमरा खोजै छलियै? कनि काम छै, ताहि दुआरे जरूरी काज है। कोन काम हमरा से बोलबै तब ने। काम ई छै जे देखियौ, दू आदमीसँ पैसा मङ्गलियै, बुझलियै? हँ, ओ जे लाल काकी, हुनकोसँ मङ्गलियै आ ओकरा बुढ़बोसँ मङ्गलियै, बुझलियै? दुनू आदमी हमरासँ झगड़ा केलकै हन आ पाइ केओ नहि देलक। आ ग्रुप भरैके है, पाइ बड्ड रहत जरूरी तब ने है। अहाँके देते रहत। बुझलियै? तऽ अहूँके है 500 रुपैआ, तऽ दिअ ने, हम दऽ देब कनिया, नहि राखब। हम कहाँ से पैसा अहाँके पाइ देब? हमरा पास बुझलियै? पैसा है कि? अपने तऽ कमाइ नहि है अभी 2-4 महीना से। पैसा ग्रुप लए दै छै। हँ। सूद पर लगबै लए नहि दै छै। अहाँ तऽ सब साथ सूद पर लगबे कहाँ होबै। लगेने छियै बौआ, से कहू ने। लगेने छै तब ने मांगे लए अथी कमि गेलै ग्रुपमे भरै लए, आ मंगने फिरबै तऽ नहि ने कोइ देत। आ यौ, हाथ तऽ पड़त तभिए ने लोन देत कोइ। उठेनहे छियै ने, सूद ओकरा ने हमरा दिअ पड़ै है, से कहू पहिले। फ्रीमे कौन देगा? आँय? ककरो पैसे नहीं तऽ अभी देगा। ओ हम बुझली, लेकिन गाँवमे कहू ने, कहै है जे हमरा पैसा है है तऽ कनिया दऽ दिअ ने, दऽ देब। नहि, केना पुछियौ ने, बजै हिनके छी से से पुछियौ, कहू। काम उम नहि अछि करै। बौआ, जाइ छी कतऽ? मार्केट जाइ छियै? हँ। तऽ मार्केट जाइ छियै तऽ अथी सामान लए तऽ पैसा लैए जाइत होबै, से पहिले कहू। पैसा रहत कहाँ? तऽ अहाँके पैसे देती नहि। रहत। 500 रुपैआ मांगै छी, हमरा एको ज्यादा गो नहि रुपैआ मांगै नहि। छी, बुझलियै? एको गो एको गो रुपैआ रुपैए नहि है सब। रहत रहत नहि देती रह अहाँके। केओ 500 नहि रुपैआ कोइ कहै भारी छै बात जे एगो है? आँय? उएह ने कहै छी, 500 रुपैआ भारी बात छै? जाउ। पहिले कहू। माँ, माँ, बाबू, माँ। इएह बढ़िआँ मौका छै। हम एहि बच्चाके भी नहि हटा सकै छी, कियाकि एकरा नुकसान करबै तऽ माय बाबूके पता चलतै, फेर टूटि जेतै। भऽ सकै छै टेंशनसँ अगर हमर माय बाप किछु करि लेतै तऽ हम दर्द नहि सहि पेबै, कि बहुत विश्वास भरोसा हमर माय बाप हमरा पर कयने छै। बहुत नाज छै हमरा माय बापके हमरा पर। माय बापके दिल नहि हम तोड़ि सकै छियै। खुदके मिटा सकै छी, लेकिन माय बापके दिल नहि तोड़ि सकै छियै। कोइ बात नहि, कतहु नहि मिलै छै। माफ करिए मैं बाबू, माफ कर दिए नम्र। हम अपना गलती के सजा हम खुद भोगि रहल छियै। तोरा सबसँ छिपा कऽ जे दुष्कर्म हम केलियै, ओकर परिणाम हमरा मिल गेलै। माय, तोरा सबके प्यारके हम समझ नहि पेली।